कंवारी वाला आयो रे, सन पपड़ी साथ में लायो रे। कंवारी वाला आयो रे, सन पपड़ी साथ में लायो रे। लाओ लाओ फूटल टूटल जूता चप्पल लोहा टीना बेचै जाय जाओ, बेचै जाय जाओ। आबि गेल ढोरायपुर के ढोरवा कवारी वाला, खोलेगा किस्मत के ताला कवारी वाला, ढोरवा कवारी वाला। फूटा फूटा जूता चप्पल लोहा टीना बदलाई जाए जाओ, आ साथ में सन पपड़ी लई जाए जाओ। आओ आओ आओ, एक से एक मॉडल के यहाँ के सामान जे भी टूटल होते भांगल होते हमरा दू आ सन पपड़ी ल जाओ। हाँ, रुका हो। लई जाए जाओ। हाँ, कबाड़ी वाला। बेचै जाए जाओ लोहा टीना जूता चप्पल। हाँ, सुन ने। हाँ। हे, हमरा डोल ल ले, देखो तो कते एकर पैसा हेतै। अरे कथी के डोल है? कथी के डोल लोहा छै? है, टीना है, कि एल्युमिनियम है, कि स्टील है, कि फर्नीचर है? हाँ, देखो ने, लोहे छियै कि कथी स्टील छियै? लोहे के ने डोल होइ छै ओ। रुकू ये, रुकू, इधर ला। अहाँ तोरा के एहन जरूरी छै जे हम एलियै बेचै लए, नहि तऽ देखै छो बेचै वाला कोनो डोल छै? जा, ई कोन बात है? पटकै छौ कथी लए? ए, चुप रहू, पहिले मजबूताई देखबै तकर बाद ने सामान हम लेबै। जा, लै के मन छै तऽ ले। सुनो ने, एहिमे देखै छौ घर दुआर हम निपै छलियै, घर निपा बनेने रहियै डोल के। हमरा आइ पाइ के एहन जरूरी, एते हम मजबूरी एलियै हन बेचै लए। चुपो रे, कोई भी सामान लेबै तऽ जब तक ठोस सामान नहि रहतै तऽ ओकरा हम केना लेबै? आइ ओकरा तें दुआरे ने टहला बुला कऽ देख रहलियै हन कि मजबूत है कि नहि। फेरो बात भेलै हो। जा जा, हौ पचक जेतै गे my. है बा ई है, रुकू केना ना। नम्बा कऽ देलकै, देखो मुँह ते। हाय, पानि एहिमे रखै छलियै, लोह निपले कोइ तऽ चूबो नहि नहि चलै करै बला। छलै। नहि चलै बला, लऽ जाओ। तऽ ई टेढ़ बोकला कऽ देलहुँ ना, कहै छौ कि जे लऽ जा। किया हो? ई सामान नहीं चले वाला है, लऽ जाओ, हटाओ ना। देखियौ देखियौ हे। मजबूत सामान के दै छै, बुझलियै? मजबूत सामान रही तऽ 12 गो रुपया देती अहाँके। 12 गो? हाँ। हाँ, सुनो ने, हमरा घर में प्याज नहीं छै, 4 दिन से बिना प्याज के तरकारी खाइ छी से हमरा लगैया जी मोट भऽ गेल। दे ने, नहीं खवाइयो। तऽ प्याज नहीं रखै छियै हम, बुझलियै? तऽ पाइए दे ने, हम चलबै पेठिया से लऽ अयबै। कहलहुँ की? कथी? सप्तरी वाली जे है, सप्तरी वाली कोनो जनाना के बियाह आइ काल्हि में कतौ भेलै हन अहाँके गाँव में? सप्तरी वाली, हाँ हाँ। भेलै? चिन्है छियै अहाँ? हाँ, चिन्है छियै यौ। की ओकरासँ कोन काम यऽ अहाँके? आ काम छेलै ना। कथी? ए, कहाँ दुनू ओकर घर वाला जे मोबाइल कंपनी में रहै है। हाँ हाँ, कोनो कंपनी में रहै छै। हाँ। आहो तऽ पूरा ओकरा अता पता पूछै छौ, आखिर कारण की छै हो? आ नहि बुझबै अरे, हमरा सबके दोसरा घोट मोट है, बुझलियै? हाँ, ओकरा घर वाला के नाम छै चूना लाल आ कोनो मोबाइल कंपनी में घर रहै वाला के छै। नाम चूना लाल है? हाँ। कोई भी रहै, चूना लाल रहै चाहे पूना लाल रहै, ओहिसँ कोनो मतलब नहि। हमरा सप्तरी वाली जे छै ने, ओकर घर वाली, तकरा से मतलब है। ओ बे ओने छै का, ओहि कोना पर ओहि गाछी लगन घर छै ओकर। ठीक, ले जाओ, आब ओकर जरूरी नहीं है हमरा। जे के चीज के जरूरी रहै से बुझि गेलै, आब जाइ छी हम। हाँ, बाते नहि मानै छै देखो। हाँ, नहीं- ठीके नहीं लेबो? नहीं, देखै नहि छै पूरा सामान फूल भऽ गेलै। दोसर दिन आयब तऽ लेब, चल। जाइ छियै? हाँ, जा रहल छी। हमरा बड़ जरूरी मीटिंग छै, ताहि दुआरे हम जा रहल छी। अहाँके तुरन्ते जरूरी मीटिंग पड़ि जाइए। बाबू। हाँ बउआ। कहलिया जाइ छियै हम अपना ऑफिस। ठीक है, जा। बुझल? हा। हाँ, जा। आ कहलिया, हाँ। हमर कनिया रहै कने अकेले घर पर आ तोरे पर हम छोड़ के जाइ छियै। हमर टुटलाहा चप्पल नहीं ह? हाँ। चप्पल गेट पर रख दिया हमर घर के मुंह पर। हाँ हाँ, ठीक है। हाँ। रख देबा, रख देबा। ताकि कोई एबो करते तो कहते चुनालाल घरे पर है कन। चिंता नहीं कर। हाँ। हम छिया ना यहाँ बैठल। हाँ हाँ, तोरा पर तऽ विश्वास है। की भेल? ठीक है, जाइ छी। होतै। जाइ छी। होतै, जाउ। बाय। बाय, नीक से काम करब। कवारी वाला आया रे, सन पपड़ी साथ में लायो रे, सन पपड़ी साथ में लायो रे। ए कक्का। ए, के छी? आय, देख नहीं रहल छियै, हम छी कबाड़ी वाला। आय, हमरा घर में कोई टूटल फांगल नहीं है कन, जाओ। अरे अपने के घर में टूटल कबाड़ी फांगल वाला आयल छै। कनिया अहाँ अंदर जाओ, अंदर जाओ। आय। हम बात करै छी ना, अहाँ अंदर जाओ। रुकू ना, रुकू ना। जाओ जाओ। ठीके में मौगी कहलकै जे एतै पर उ सब तरी वाली है। ई कथी करबै घर में राखि के से कहू त बेच लै छियै ना। बौआ एते तऽ अपने आप बेच ले हिसाब से, अहाँ नहीं बेचो, छोड़ जाओ। आय, कबाड़ी वाला से। भैया है, ओ जाओ ना यहाँ से। गे my, गे my, ई तो ढोरबा है। आहा। हाँ, तोरे खातिर हम कबाड़ी वाला बन ए के बौआ कनिया, रहलियै हन। ए, हाँ, ए, बाबू। कथी है? उएह कहलहुँ कहै ना, छलै अहाँ जे के तऽ नहि रहे के बौआ की कह गेलै हमरा? हैं? हे बाबू, कथी कह गेलो बाप, छोड़ दो, जाओ ती काम करो। हमरा तब। बौआ से बात सुनबाब अहाँ, अहाँ घर में जाओ। यौ कक्का, बिना मतलब के पुरान सामान कथी ला घर में रखब? हमर बेटा अरे आते ना। बेचलू ना। हमर बेटा हाँ, आते हाँ, तऽ बेच बेचबै। लेते, जाओ अहाँ जाओ। हे, बेच जाओ, लै जाओ। छी बाबू। नहीं अरे नहीं कनिया, कोनो न बौआ कोनो आते तऽ सामान बेच लेते। पूर्ण होबे करतै अहाँ के होय, घर में। होय। जाओ, है जाओ। है ना? हाँ, देखो है। कनिया अहाँ के कहै है ना। होय, कहै छै तऽ कथी जाउ है नहि। बौआ से हमरा बात सुनबाब कनिया? बाबू के नहीं कहथिन तू कथी पूछते? आ कबाड़ी बेचलिए तऽ की करते उसे कहू तऽ? अरे बाधो में बिका जेतै तऽ बौआ बाद रहतै में तऽ। नहीं अबै है, जाउ नहीं। देखियो, हम सब बेर नहीं अबै छियै, कहियो हाँ। कताल के भेल तऽ एहि रूट में आबि गेल। हाँ, जाउ नहीं होता हाँ। तो कर दे। लोहा केना किलो लै छौ? आँय? ओना तऽ जे है 8 रुपैआ गे धोथिया। आइये, कबाड़ी कहिया से लिअ लगलियै बेच? तोरे कारण, तोरे कारण ई कबाड़ी वाला के भेष बदलि कऽ आ गांव घर हम छिछिया रहलियै जे सप्तरी वाली से हम भेंट करब। की कहलियै? केकरा वजह से एलियै अहाँ? आँय? आँय? केकरा वजह से की कहलियै अहाँ? अरे हम ई कहलियै जे स्पेशल अहीं के कारण हम एलहुँ हन। हाँ। हमरा कारण? मतलब हिनके घर के कारण एलियै हन कि अहाँके घर में ज्यादा कबाड़ी है, टूटल फाटल ना सामान सब। बाबू कथी सोचे छथिन ई? एना सुनत ना, बथान पे कते अथी है, टीना लोहा लकर है ना, जतन लाबत ना आई बेचबै ना तऽ रात के माछ लाबबै। हाँ। माछ लेबै? हाँ। बहुते लऽ के दिन आबत भऽ ना। गेल खेला। लाउ लाउ। होते होते लऽ के आउ ना, जाउ ना टीना हाँ। कबाड़ी आरू। ठीक है, हम लऽ के आबै छी। होते होते। हाँ, हाँ। जाउ लऽ के आउ, बेसी के लऽ लेब। अच्छा कनिया। जते होते सब नेने आयब। होते। आइये केहन भऽ गेलियै यहाँ निदर्दी बेदर्दी ये? कथी भऽ गेलियै हम यै? बियाह भऽ गेल तऽ से संगे सटल रहै छी आ यरबा के छोड़ि दै छियै। आइ तऽ हम कथी करू? हम कहलियै आब बियाह भऽ गेलै हमर तऽ हम चेंज भऽ गेल हेबै, से हम कहै छलियै। पता छी, भरि भरि राति हम उठि कऽ टहलैत रहै छी अंगना मे, असोरा पर, दरबज्जा पर। कैले कनै छी अहाँ? अहाँ खातिर। नहि कनियो ने, छोड़ू ने, बुढ़बा गेलै ओने। आओर सब कहू ने, की हाल चाल यऽ? ठीक छियै कि नहि? अहाँके हम नहि भुला सकै छी, बुझी। कथी करू, देखू ने, शादी तऽ भऽ गेलै एकटा बंठू के साथ। हमर हमर मन नहि छल कि घर वाला बंठा है अहाँके? बंठू है, एतने टा होय है हमरा। आ ये किस्मत है अहाँके जड़ल है। हाँ। कपार फूटल है जे बंठा से भऽ गेल। बंटू संगे कहले बियाह कर देलकै, तू ऑफिस में काज करे है ना, तै खातिर। तऽ हमरा वाला बात किए नहि चलेलियै अपना माय बाबू लग? चलेलियै, अहाँ नहि सुहाइ छलियै, लफुआ छलियै ना, तै खातिर। लफुआ लोग नहि मन पर अरे आबै एहिमे है। लफुआ के कोन बात है? आँय, हम मेहनत नहि कऽ सकै छी? आँय, ई हट्टा कट्ठा जे शरीर है से नहि बुझलक। आ देखू तऽ कते लम्बा छी, हमरा से बड़के छथिन, एकटा बंटू के बान्हि देलकै हमर गला में। खास कऽ कऽ यहीं से मिलेला हम एलहुँ हँ। हाँ। कि तेरे प्यार में क्या क्या न बना मीना, कभी बना कुत्ता कभी कमीना, कभी बना कुत्ता कभी कमीना। अहाँ के चलते देखो या पहिले कबाड़ा वाला छेबे करहौ। आ से हमरा यहाँ बिसरि गेल। पछाड़ि पछाड़ि। हाँ हाँ दीदी, कथी कबाड़ी लाउ, देबै लाउ, लाउ। छियै? अहाँके 12 गो रुपैआ हम टीना के देबै, बुझलियै? 12 गो? हाँ। ई अरे 12 आना दे। ई कबाड़ा वाला कतऽ अहाँके मर्दाबा छै आ तब कथी लए जे छै से बिना साउस के छी कनिया बड़ कठिन से ससुरारि बसै छै केहन कहाँ मर्दाबा छै एते लग मे हेत नहि उहे पूछै छली केना लोहा लै छी आ टीना लै हँ छी तऽ दूर से बात करू होतै होतै बुझली आ, की कहलो 12 गो रुपैआ देबै अहाँके। 12 गो? हँ, आधा किलो प्याज भऽ जायत। है तऽ 12 गो रुपैआ तऽ हमे जे छै से 300 के बाल्टीन हमर यऽ आ 12 गो रुपैआ नहि बेसी तऽ डेढ़ो अरे सौ रुपैआ तीन दो। सौ के जे समय मे रहै तऽ एकदम चमकै छलै बाटी। आब देखियौ एकर मुंह कान केहन भऽ गेलै हन, जेना बुझाइए पूरा देह में फोड़ा फुंसी भऽ गेलै। भगाउ ने। वएह ने कह रहल छियै, चुप रहू ने। हँ, जा जा हल जा। नहि लेबहो? नहि लै छियै, नहि। नहि लेबहो 12 रुपैआ तऽ हम अपने जाइ छी, हम दोसरे मर्दाबा अयतै तऽ हम जाउ जाउ जाउ। दऽ हे देबै, जाउ। अखनी सामान फुल भऽ गेलै, अखनी एडवांस में बुकिंग करै छै। हिनको सामान हम जे परसू लऽ जेबै। अच्छा। हाँ। ठीक छै। हँ, उहे बात करै छी दीदी, आइ राखि देबै एतै। धोछिया जे पिछाड़ी पिछाड़ी जे घूमल घुरैया, जहाँ कतौ पर हम प्लान फिट करै छी कि बीच से रास्ता काटि दे है बिलाई नहीं। गेलै कि नहि? ये सुनू। सब तरी वाली। ये my गए ओतै है। अहाँ से मिले खातिर हम जे है बार बार एबै कोनो न कोनो भेष में, लेकिन अहाँ दीदी हमरा अहाँ कथी करै छथिन? नहि जाइ छी, वएह कहलियै कि जे कहूँ लऽ लेथिन। नहि, हम जाइ छी। होतै होतै। हँ, ठीक छै। पूरी चलाक है, देखलियै ई केना धोतिया देखै के मन बुझाइ पापा नहीं, बुझलियै? तखनी से देखलियै टट्टी लग से देखै छलै निहारि निहारि कऽ जे की करै है दुनू। हँ, उहे निहार छलहुँ, हमर नजर पड़ि गेल। अहाँ खातिर स्पेशल हम जे है कबाड़ी वाला बनि के एलहुँ हँ, लेकिन एके बेर नहि, अब अहाँके पास में बेर बेर एबै हम तरह तरह के भेष बदलि कऽ। लेकिन अहाँ तऽ चिन्हते छी जे हम के छियै। हँ, केकरो हम पता तऽ नहि चिन्हबे लगैके चाही जे अहाँके अहाँके हम तऽ लवर एक छियै। एक नजर में देखब ने तऽ अहाँके चिन्ह जेबै से अहाँ के छी कहिके। हये। हँ। आइये कनिको याद करै छी कि नहि हमरा? याद को नहि करू, कते याद करै छी। ना, एगो मौगी होइ है कि जखने मर्दाबा के प्यार दुलार देखलक तऽ इएह सीख के भूलि जाइ है। ओ बात तऽ है, बंटुओ है ने तऽ प्यार बड करे है हमरा से। आ हमरा में की कमी है आँय? कमी तऽ अहाँ में नहीं है कुछो, ओकरे में कमी है, हाथ के छोट। सब किछु तऽ हमरा देखे लेने छियै नहि? आँय, चलनाइ फिरनाइ घूमनाइ, आँय? हँ हँ, से तऽ है। तऽ फेर हमरा किया कहलियै आब जे नहि ने भऽ सकैया, आब तऽ भऽ गेलै, बंटू संगे बना गेली हम। काटि देबै ओ सरवा के, काटि देबै हम। काटि सीधे देबै? गर्दन के। हँ। चलू ने, चलू ने, बैठ के बात कर, चल। गे दाइ, गे दाइ, गे माय, गे माय, आँय, ई घरवला के तऽ चकमा दै छै। ई कबाड़ा वाला के मरद के साथ, गैर मर्द के साथ चलि गेलै हन घरमे लऽ कऽ। आ की हेतै की नहि, गे माय, हमरा तऽ समझे नहि आबैया। ठीक है, कते दिन से रखल छल, सड़ि गेलै, जाइ छी एकरे पहिले बेच दै छियै। ये ये की? ई कथी हमरा घर में अहाँ झाँकै छियै? शरम नहि लागै कनको? है, हमरा की शरम लगतै? शरम तऽ जे छै से हिनका पुतोहुके नहि लागै छनि। फिर हमरा पुतोह बारे में उल्टा सीधा कहली तऽ? ठीके कहि रहल छियनि काका। कथी ठीके कहै हम जे छियै? छै से एलियै हन एगो या लऽ कऽ बाल्टीन बेचै लए, एगो कबाड़ा वाला आयल ओ छै। तऽ हमरो मालूम है, तें दुआरे देखै छियै हमहूँ लऽ जाइ छी बेचै लए। आँय, एकर मतलब जे छै से ससुर पुतोह विचारि कऽ जे छै से ई कबाड़ा वाला के पटबै छथिन। है, केहन बोलै छी अहाँ ये? केना बोलै छी? कुबक्खा बोली। सही बोलै छियै। केबाड़ा वाला कहै छलै जे हम हमरा जे छै से एनामे कोइ पहचानि लेतै, हम तोरा मिलै लए अयबो। हम नैहराके आशिक छियनि हिनका पुतोह। खबरदार, अहाँ हमरा पुतोह के उल्टा सीधा कहलू तऽ आँय, हमरा तऽ सब हम बात कानो कहऽ सुनो विश्वास नहि करै छी। पहिले जब सब- तक हम अपना आँखि से नहि देखबै तब तक हमरा विश्वास पहिले नहि सब हेतै। बात सुनथिन, हमरा कह देथिन। हिनका ओ कहै छलै कबाड़ा वाला जे हम भेष बदलि बदलि कऽ अयबो तोरा मिलै लए। तब की कहलकै हिनकर पुतोह जे रे हमरा हमर घरवला देख लेतै तऽ कहलकै ई ज्यादा अथी हेतै तऽ ओकरा मारि कऽ फेक देबै। है, अहाँ सही बाजै छी ई बात? सही बजै छी। कबाड़ा वाला के लऽ कऽ हिनकर पुतोह घरमे छनि। तकर मुँह देख के गेलू आँय, से टेम्पू छूटि गेल हमरा। केचोटा कंपनी के हमरा मीटिंग छल, सेहो नहि जा कहै पेलहुँ। छियनि से बात मानथिन, किया नहि बात मानै छथिन हमर? अरे बाबू, बाबू, की भेला हौ? की माथा पर भेलै? की हाथ देने छौ? की भेलै? हमरा तऽ विपत पड़ि गेल घर में। हाँ? तोरा की विपत पड़ता? विपत तऽ हमरा पड़ि गेल। हाँ कथी तोरा ककर दिक्कत मुँह देख के उठलू नहीं उठलू आ गेलू हम जाइ छलू कि टेम्पू हमर छूटि गेल आँय अब मीटिंग केना भेलै नहि भेलै सेहो नहि पता चललै मीटिंग के गोली मार। मीटिंग करे ले अहाँ के आ घर घर में दोसर देखी कौन सा मीटिंग होइया। होई हो कल हाँ तोर घर वाली की गुलछर्रा उड़ा रहल घर में है तू बता भऽ गेला हन हमरा बहू के बारे में एहन बात बाजै छको आँय अरे हम बता भऽ गेली हन तू देखल हक नहीं की रे हम नहीं देखल हक? देखलियै हन की देखल हक तू कहा हम तऽ किछु नहि देखलियै सब बात हमरा ई बतेलक हन ई देखलखिन हन तऽ भऽ गेला ना दोसर के मुंह से सुनलहक अपना आँखि से तऽ नहि देखलहक आँय नहीं जाओ बौआ जब अपना आँखि से देखहक तब बजह बौआ अहाँके हमरा पर नहीं विश्वास होइया तब बाप बेटा जाके घर में देखियो ग जे अहाँके घर वाली केहन किरदानी भऽ रहल या है। केबाड़ा वाला के लऽ के गेल हन घर में हमर इएह बहू बात तऽ हमरा एहन सब सुंदर कहै है है। ना ककरो आइ तक मुँहे उठा के ने बाजे कन आ हमरा बहू के बारे में एहन बात यौ, करा हम बाजि ओहि देलियै टोला से की ओहो केलियै? हमरा बाबू हम के अपने आयल बेचै लए एलियै तब देखलहुँ हन अहाँके नहि विश्वास तऽ चलू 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 तऽ बड़ जे छै से चलू। भेल माजल यऽ सती सावित्री यऽ अहाँके घर वाली ई साइकिल का करे हो हाँ यहाँ कबाड़ी वाला के तऽ है मगर गेलै कतऽ कतऽ गेलै आ देखियौ गऽ घर में हम झूठ बाजै छी की साइकिल अतऽ है तऽ कबाड़ी वाला कतऽ है ए कनिया धीरे धीरे तकियौ हम छी नैहर के यारवा कनिया धीरे धीरे तकियौ हम छी नैहर के यारवा नैहर के यारवा ये नैहर के भतरवा नैहर के यारवा ये नैहर के भतरवा कनिया धीरे धीरे देखियौ बाबू ओ बेटा बाबू ई सब की देख रहल छिया ई सब देखे छियै तऽ हमर कंठ सुखाया बाबू बेटा, आब किया ने जल्दी कोन से पानि सुखायत? पी ले। आँय? दुनू बाप बेटा के जे कहलहुँ तऽ हमर बात के नहि विश्वास केलिए आब देखियौ किरदानी यहाँ अपना घर वाली के अहाँ अपना पुतोह के बियाह कऽ के बैस गेलहुँ अपन ससुरारि मे आ हमर घर दहा गेल 2004 के बाढ़ि मे आक्रमण सरबा तू हमरा घर में बैस बेटा चला घीच के एकरा हमरा घर में बैस के लगा घीच के धर केहन छी अहाँ हमरा छोड़ि दिया हमरा छोड़ि दिया लगा दे के घीच के हमरा छोड़ि दिया लगा हमरा छोड़ि दिया सरकार सरकार कबाड़ी वाला छियै कबाड़ी वाला छियै। तू चुपचाप रह आय हम एकरा छोड़े वाला नहीं। गरीब आदमी के जे मारे के अधिकार नहीं है यहाँ के गरीब गरीब आदमी को मारे के अधिकार नहीं है रे। ए, हमरा पुतहुआ हमरा पुतहुआ की करै छलै हमरा पुतहुआ लग से बोल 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 ई कहै छलखुन कि जे हमरा नैहरो में है बहुते कबाड़ी के सामान। घर में घुस के ऐ ऐ अहाँ के शर्म लागे है तनको कि नहीं हां केहन कहाँ कबाड़ी वाला के घर में घुसा के की करै छली यौ एकरा मान सम्मान दै छलियै अच्छा। मेहमान हेतै तऽ मान सम्मान नहि तू हाँ बड़का मेहमान है कनी नहीं तोरा नहिरा के हो कन गे नहिरा के हो से तू ओकरा बड़ मान हाँ हाँ ठीक कहलियै अहाँ नैहरे के छियै हाँ ई की बाजि रहल छै हाँ नैहरा उ अपना जे बियाह करने छली टेंट जे छलै हाँ। लागल हाँ। कुर्सी जायमाला वाला थाया ओ उ सोफा पर जे हाँ, बैसल छै सोफा हाँ। उहे एकरे छलै ये लगेला अक्का। छलै हाँ अरे बाप रे बाप कना मारि रे बैसली बुआ रे जीजा के गोर लाग ना धचिया ई तो की बजै छै लाग ना लाग ना मारि खेबै लाग ना जीजा के गोर जीजा गोर लगै छी ए, अहाँके खुश रहू खुश रहू खुश रहू अरे बतबै के चाही ना आय बेकारे में अहाँ के तो हम मारि अहाँ बैसली तऽ बाते के नहि बुझलियै धाँइ धाँइ अहाँ लाठी चलाबे चल लगलियै कोई बात नहीं हमरा तो गोर लागि लेलू जाओ बहिनों से मिल लिया आ बहिन के गोर लागि लिया जाओ लाग ई ना सब कथी भऽ रहल हन गे हम तोरा गोर लागियौ मारि खाइ के हौ नमूना बना तू मारते मारते की भेल बौआ नहीं कुछ रे बौआ गोर लग ना गे दीदी मिल गे लिया बढ़िया से। हाँ, हाँ। दीदी भऽ गेलै भऽ गेलै की गोर लगतै ठीक है ठीक है दाइ हाँ तऽ इएह घर तोहर छलौ हाँ रे बौआ ये घर छी हमर दाई के दाई कथी रे बौआ बाबूजी गोर लगै छी रे कथी ला हमरा गोर लागलै रे ए तोरा नहीं पता हा की ई हमरा ससुराल के भेलै गे दाई गे दाई गे एतेक दुनिया में देखलहुँ लेकिन एहन सतखलरी मऊ के नहि देखलहुँ तुरंते में सैं रहै आ तुरंते में जे भाय बना लेलकै ये अखनी तऽ अहाँके सैं रहै सैं नहि तऽ भनबै छलियै चिपका चिपकी आ तुरंते भाय अहाँके चलि जा अबै छै देखियौ मौगी शरबत कथी पीबै। कथी बजै है केहन बात बाजै छी आँय भाय बहिन मिले है तऽ अहाँ केहन बात बाजै छी आ हमरा बहू के फंसबै हे छियै रोआ नहि नोची केकरो हाँ। आ अब लठ नहीं जोड़ी अहीं ने कहलियै, उ कहलकै कि जे हमरा चूना लाल हमर घर वाला छै, तऽ अहीं ने ई कहलियै भाय बहिन के जे हम पवित्र एक दिन रिश्ता के यहाँ चूना गंदा लाल के कऽ मारि रहलियै कऽ हँ। फेक देबै। ए देखी देखी आइए कथी बजे एगो भाय अपना बहिन के सोहाग के उजाड़ दैया ओहे ना सोहाग के उजाड़ देतै बज्जर खसै जे एहन सब में एहन लोक देखाबे। अहाँ सन सन मौगी सब ककरो ने देखने छलियै एना झगड़ा फसनाइ। हम तऽ ठीके छी, अहाँके बहु ने नीक यऽ आ ए? देखबै जाओ पछताबै। जाओ जे नहि जाओ से जाओ नहि हम जाइ नहि छी तऽ हम घर बनायब अहाँके अंगना में धौ। बात करे ला आयल। देखलियै मौगी की ये सब सुनू बजलै ना। से हाँ एहि लऽ सब जइयौ बात ने के बौआ के। दिमाग में नहीं रखब अहाँ बौआ सब। के लऽ दियौ शरबत सब पिया दियौ नहीं हेतै तऽ कुछ भुजिया रोटी सब बना के अखन खिया देबै। होते चल हाँ। बौआ चल किया तऽ रौदायल हेतै बौआ जाओ जाओ बौआ देखक तऽ बाबू केना ओ मौगी आबि के केना किछु से किछु कहै लगल हमरा बहू के बारे में। हमरा तो कुछ समझ में नहीं लो अभी तक बउआ आए। अरे तो भैया जे रहते तो कम से कम सकल लो तो मिलती तो कौन सा ब्याह है रे। तू नहीं चिन्हबा हमरा बियाह में जे गेल छलक आ जते कुर्सी लागल छलै टेंट में हाँ। सब अकरे छलै। ओ। कहलकै हमर कनिया से ने बुझल। ओ, टेंट वाला छोरा है। हाँ। सब तरी वाली प्लान बना के आयल छली किछु भऽ गेलै किछु। हाँ, से तो होय। कहलियै दुनू आदमी भरि पेट बतियैतियै, हाँ ही ही करतियै, लेकिन ओ धोछिया मौगी बीचे से रास्ता काटि देलकै। हाँ। बुझली? ये ना सुनू ना आब दोसर ठिन मिलब की? सुनू ना हाँ। फिर कोनो ने कोनो भेष में जरूर आब बुझली? होतै। आ नहीं तो भूजा वाला दुकान नहीं है चौक पे? हाँ। ओतऽ मिलब। ठीक है। होतै ना अहूँ आयब हमहूँ एबै। ठीक है चलै छी हम। होतै हे भाई बनेली नहीं दुख मानब। वएह तऽ हम तखनी से सोचि रहल छी कि सैया बने के ख्याल से आयल छली, ओ सरबा भैया बना देलक। जाउ न बचे दुआरे कुछो करऽ अगिला बेर पड़त। देखल जेतै। होतै। चलै अगिला छी। बेर से ये बनायब। ठीक है, सब चलै छी। किस्मत के लिखल अछि कथी करबै। ठीक है चलै छी। जीजाजी प्रणाम। चलै छी हम। खुश रहू। मैं अरे चलै अखन छी। ते कथी लए जाइ छी अहाँ? आनंद रहू। हम तऽ विचारै छलियै दुनू बाप ते से जा रहल छियै खस्सी के मीट आनि दै छियै आइ भरि रहतै। आहा, अपनो घर पर काज है ना। अच्छा कोई बात नहीं कोई बात नहीं आबै जाइत रहब। ठीक ठीक। हाँ। बकरी से हमरा खुटसल होतै, ओहिके बाद भैंसी से दूहे के है का घरों के काम काज है। एहि सब में बचत होइ है कि नहीं? हाँ मिला जुला का जे है। हाँ। 450 रुपया भ जाई। चलू कोनो काम करू नीक से टेंट करू। वाला काम किया छोड़ देलियै? छोड़ू ना अखनी सीजन नहीं है टेंट के। टेंट जाओ, चले जाओ। सीजन के ऊपर। खालिए सब्सक्राइबर बाबू आई आई तो जे है हम तेहन पाला में पड़ गेल रही जे लोक मारि मारि के हमरा जे है अधमौगैत कऽ दी। आई आयल रही सैया बने के ख्याल से, लेकिन हमरा भैया बना कऽ भेज देलक। लेकिन अहाँ सबके कहै छी हम जे काज केलहुँ से काज अहाँ सब नहि करब, नहि तऽ अहूँके जे अहिना जूता चप्पल लागत आ लाइ